देखियौ आँय हमर बेटी कहतै कि जे हमर पड़ोसी बड्ड नीक आइ एकरा हम हैया कहै छियै समाद देखलियै हन जे एखन हम गे दाइ दाइ कनि एम्हर आ एम्हर आ ने कनि समाद कहै छियौ तू जे कहै छही हमर पड़ोसी बड्ड नीक से कनि सुनही ने किरदानी हैया की कहै छिही माँ कखनसँ हल्ला दै छलही आँय आ कहै छियौ की बतियाइ छलहिन हँ नीचाँ हमरा पड़ोसीके साउससँ की बतियाइ छलही ओकर भाषा तऽ तू नहि बुझै छिही ओ तऽ गुजराती बजै छै ने आ तू मैथिली बजै छलही तू मैथिली बजै छलही आ ओ गुजराती बजै छलै हम देखै छलियै हुलकी मारि कऽ आ एक घण्टासँ तू हुनकासँ पार्किंगमे बतियाइ छलही की बतियाइ छलही भाषा कोनो बुझैत हेबही तू हँ हँ भाषा हम नहि बुझै छियै बुझलही लेकिन बूढ़ सूढ़के आत्मासँ चिन्है छियै ओ सभटा एक घण्टे हमरा अपन खिस्सा सभटा पुतोहुके कहलनि हन बुझलही से जे सुनि कऽ आश्चर्य लागल उएह तऽ तोरा हम कहै लए आयल छलियौ जे तू कहै छिही पड़ोसी बड्ड नीक तोरा सङ्गे नीक भेलासँ नहि नीक कमसँ कम अपना साउसके अपना ससुरके हुनका सङ्गे जे नीक छथिन ओ नीक लोक आँय हम भाषा तऽ नहि बुझलियै ठीके हमहूँ मैथिलिए बजलियै हन एक घण्टा हमरो सब बात ओ बुढ़ी बुझलखिन हन सब बात हम कतेक समझेलियनि हन बुझेलियनि हन आ ओ बूढ़ी सबटा गुजरातीमे बजै छलखिन लेकिन हम सब बात हुनकर बुझलियै भाषा भले हमरा बाजऽ नहि आबैए बुझऽ नहि आबैए लेकिन दिलके दुःखक महसूसता सभटा हम सुनलियै हन आ सभटा हम हुनका बुझलियै हन बात बुझलियै हमरा तऽ भेटतै तोहर पड़ोसी तऽ कनि समझेबै जे देखियौ साउस मायके सेवा केनाइ आ दूगो नीक बोल कहनाइ आ टाइमपर हुनका कनि दबाइ आ कनि खेनाइ एतबे रहै छै साउस मायके एहिसँ बेसी बूढ़ सूढ़के की चाही बूढ़ सूढ़के बस भऽ गेलै अहाँ कनि हुनका टाइमपर खेनाइ पिनाइ दऽ दियौन आ कनि दबाइ तबाइ दऽ दियौन टाइमपर एतबे चाही आओर सेवा की चाही आ से जे नहि होइ छै तऽ बड़ तकलीफ होइ छै बूढ़ सूढ़के आ सभ समाद हमरा ओ बूढ़ी कहलनि हन आ सुनि कऽ समझि कऽ भाषा भल बूढ़ सूढ़ नहि बुझै छियै हमसभ एक दोसरके हमर मिथिला भाषा छै आ हुनकर भाषा अपन छनि गुजराती छथिन बूढ़ छथिन पार्किंगमे बैसल छलखिन असगरे हमहूँ गेलियै हन हमहूँ बतियाइ छियनि अपना मिथिलेमे बतियाइ छियनि हमरो नहि गुजराती अबैए लेकिन हँ हँ ओहो कहैत रहै छथिन बुझैत हेथिन तैँ कहै छथिन आ हुनको सब बात हम सुनै छियै बुझै छियै तऽ कनि तकलीफ जे हुनका छनि हमरा लग बतिया लै छथिन आ बुझै छियै कोनो नहि बुझै छियै से बात नहि बुझा देलियनि हन जे हम बात करबै अहाँके पुतहुसँ आ कहबनि जे कनि बूढ़ीके नीकसँ सेवा ससुरखा करियौन हुनका कोनो तकलीफ नहि हेबाक चाही बुझलही इएह समाद कहै लए तोरा कहै छलियौ तकै छलियौ हन जे तूहूँ एक रत्ती अपना पड़ोसीके बुझा दिहु जे कनि सेवा कऽ देथुन कनि नीकसँ रखथुन जा छथिन बूढ़ी ताके नीकसँ रखथुन की अहाँ सब की कहै छी बूढ़ सूढ़के सेवा भेनाइ कनि जरूरी रहै छै ठीक छै जय मिथिला जय मैथिली रखै छी।